अरे बाऊ मरल तारा र कहेलहुँ, बेटा ने भेलै तऽ बाँझ कहेलहुँ, मारै छी भीतर भीतर लगा के झोरी में ई थार, लगा के झोरी में ई थार। जहिया से हमर बहु मरलै तहिया से बुझियौ जे है अपने से जे हाथ पैर झोकबै छी, बर्तन बासन सब मज मजै छी, आय घर अंगना के सबटा काज करै छी का ठीक से जे है हम बहुओ नहि भोगली आ धोछिया सबेर सकाल हमरा छोड़ि कऽ चलि गेल आ तहिया से रणवा नहीं बौआ रहली हन, छिछिया रहली हन। हो काका। के छै रे? अरे हम छियै मंगला। की कहै की छै काका बौआ? की बुढ़ारी में कष्ट काटै छौ आँय? और तोरा कोनो काम धंधा की कष्ट काटै छौ? तऽ की करू, की करू, कष्ट नहि करू तऽ आँय करे पड़तै ना। सबेर सकाल बहु मरि गेल हमर तऽ के घर के काम काज कऽ देत, के कऽ देत? अरे घर के के काम करता? हम तऽ कहै छै कि तू बियाह कऽ ल। बियाह कऽ ल? हाँ। ए बताए नहीं भऽ गेल तू आँय, एहि उम्र में के हमरा से बियाह करतै रे? ओ लड़की के कमी है, कमी कहलकै है जे लड़की के। जवानी जंग में बीता आ बुढ़ापा जो है नींद में खोया, आ जहिया से बहु हमरा मारा राति दिन ओकरा खातिर रोया। अब हमरा से के बियाह करतै? एकटा बहु रक्षा से मरि गेल आ ताहि दुआरे हम काय अखनी काटि रहली है। अरे ऑनलाइन के जमाना है, तोरा पता नहीं है? ऑनलाइन पर कथी नहीं भेटै है? मौगी मिले है, छौरी मिले है, मर्दावा मिले है, जे चीज खोजबा सब कुछ भेटता। मिले है ऑनलाइन? हाँ, रुपया खर्चा करबा तब ना। एतबे नहीं, हम ऑर्केस्ट्रा ज्वाइन के लिए हन, बुझला हन? ऑर्केस्ट्रा? हाँ। बुझा। गोदाम में कम से कम 50 गो 100 गो लड़की है। राइते में एकटा गाना चले छे, ऑर्केस्ट्रा में चले छे लिखन। हाँ। मैं तो हूँ पागल मुंडा, तू है मेरी सोरी कुड़ी। सोरी उहे कुड़ी। पर खूब छोरी साथे हिमी हिलेलिए, उहे कुड़ी के रखने छे, ओकरे साथे तोरा बूढ़ी बना देबा। बौआ, ए त जोगाड़ लगा दे ना त। आय क्या गो रुपया दिए पड़तै? कम से कम 50,000 रुपया लगता। 25,000 रुपया बुआ देबो तोरा हम, बुझली? 25,000? हाँ, वो में लड़की सुंदर होय के चाही, खूबसूरत। एकदम सुंदर रहते लड़की, ओई के तू हाँ। चिंता नहीं कर। आ ओई में आधा पैसा बुआ हम पहले देबो, 12,500 देबो शादी से पहले। हाँ। आ 12,500 शादी के बाद। अच्छा ठीक है। है ना? अभी कितने पैसा रखने छै से बोल। वएह तऽ कहलियौ आधा पाइ देबो अखनी। तऽ लाबा ना आधा पाइ तऽ। दियौ। लाबा। ठीक। लाबा आधा पाइ, लाबा तोहर काज भऽ जेता, जल्दी लाबा। कऽ दे, बड़ा कष्ट में रहै छी का, बुझले की कहै छै? अरे बाप रे बाप, बुढ़बा एते कष्ट में छलै, तकलीफ में छलै, हमरा देखल नहि गेलै। केनाहितो कोनो लड़की फाटल पुरान खोजि के बियाह शादी करा दै छियै, बुढ़बा के अपन जिंदगी अपन कटैत हाँ, रहतै बाबा। नीक जगह से। दोसरा के बहु देख हमरा सिहंता लगैत रहै है का। पूरा साढ़े पूरी बारह 12,000 हजार। है ना, 12,500? हाँ, हाँ, हाँ। अच्छा ठीक है, तोर काम भऽ जेता। आब तू तैयार उआर होके रह, बुझलह? धोती कुर्ता पाग शेरवानी सब सब पहन के रह, हम पूरा। दुल्हन के लऽ के अबै छियै। ठीक है, तू जल्दी ला लड़की के। हाँ। आ हम जे तैयार भऽ के रहै छी। ठीक है। हे भगवान, केनाहितो हमरा इहो उम्र में जे जोड़ी बंधन लागि जाए, बहु भऽ जाए, तब तऽ दिने हमर सुदिन भऽ जाए। हमरा बियाह होतै नाम नाम, हमरा छे होतै नाम नाम, हमरा बियाह होतै नाम नाम, हमरा छे होतै, हमरा सुहाग रात होतै नाम नाम। बुढ़वा के तऽ कहि देले जे हो तोहर बियाह करा देबा, लेकिन लड़की कतऽ से लेबै नहि लेबै से नहि जान। ओकरा से तऽ रुपैआ हम लऽ लेलियै हन कर बारह 12,500 रुपैआ। बड्ड मीठ छै जामुन। अरे तोरी बा, ई लड़की ठीक है, लगे है कि पागल है, कन सनकल है, एकर दिमाग के फ्यूज जे है उड़ गेल हमेशा हमेशा के लिए। एकरे से बुढ़वा के बियाह करा दै छी। सुन ना, जा जा, हे हे हे, इधर सुन, इधर सुन, इधर सुन, सुन ना, बियाह कर दी ही? बियाह करबे, बियाह करबे, जा, जा, जा। बियाह करबे, जा, बियाह करबे। छोड़ा छोड़ा छोड़ा, बियाह करबी ना? हाँ, तू हमरा से बियाह करबी? तू हमरा से बियाह नहीं, करबी? तोरा हम बियाह करा देबो। आँय? तोरी बे, इहे मौका है, इहे मौका है, इहे पगलहिया से जे है घोरवा बुढ़वा के बियाह करा दै छी। जी सुन खिजोर में चांद सी दुल्हन जमी पर फलक से वो परिया रही है। आ आ आ। भऽ गेल अखन तक नहि भेलै। आँय आओ आओ। मंगला। हाँ काका। कतऽ देर देखा लगा देलही? वादा के हम पक्का छियै ना, तोरा से वादा के लिए तऽ ला देलियै ना दुल्ही। पूरा है ना? एकदम एकदम, देखै छ आँय। खेने पीने खानदान से है कन। बुझियौ खेने पूरा पीने मोटगर खानदान। डफगर है रे। अरे देर नहीं लगाबा, जल्दी माला फेर कर। माला। हाँ जल्दी माला फेर, टाइम नहीं हमरा पास, हमरा प्रोग्रामों में जाके है। शुभ के गीत गाबी, शुभ शुभ के, शुभ शुभ के गाबी। ठीक है जा। खालिया खालिया माला पकड़ो, पहले अपना सिया के माला पहनाओ। जा जा जा। अरे ठीक से पहनाइयो ना, ठीक से। ओनिया का, ओनिया का ही। ए पहले से सुहागरात मनावे ला तैयार है कनी लड़की। माला पहनावा, माला पहनावा। काका सुरेले शुभ के लगनमा शुभे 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 चालू दुल्हा शुभे चालू दुल्हिन शुभे शुभे आज सैया के अंगनमा शुभे शुभे आज घरवाला के अंगनमा शुभे शुभे। रे ई की देख रहल हो? दुल्हिन अपने शादी में अपने नचै है। हो खुशी से नाच रहल है, बियाह ना भेले हम तै दुआरे खुशी से नाच रहल है। खुशी से। हाँ, हाँ। ए बाबा खुशी तो हमरो मन में है तो। हाँ ना मन में लड्डू तखनी खुशी हम हो ना। सब जाए घर में सुहाग रात के तैयारी। एकदम एकदम, पहले पैसा निकाला, तोहर काम कर देले हमर काम कर। सोचे नहीं पड़तो, विचार नहीं पड़तो। जल्दी लावा ना तो। पहले से व्यवस्था करके रखने छियो। लावा लावा जल्दी लावा, देर नहीं कर। या देख। अरे तोरी बहिन जाके तो में छुपा के रखल छला ना। जय हो। पता चले कि तू अभी तक हमरा मांगबे करबी। अच्छा ठीक है, जो आजादी आप तू दोनों गोटा जे है हंसी खुशी से जिंदगी बितावा, ठीक है? या पुता हो रे छठियार में अभी है। जरूर जरूर। बुझानी? हाँ हाँ हाँ। जा जा तू दोनों गोटा जा, स्वागत मनाबे जा, हम जाइ छी लेट भऽ रहल। घर में चल। बाप रे बाप रे बा, ए बाप रे बा, बाप रे बा, केहन पकड़िया से, केहन पकड़िया से बियाह शादी करा देलक मंगवा। नाम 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 हम पपीता के दाँती काट लेलिए, काट लेलिए। नाम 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 नाम। बुझाइ है हाइड्रोसिन के अल्ट्रासाउंड करा कऽ आ तब जाके इलाज कराबे पड़त। लेकिन हम मंगला के छोड़बै नहीं, छोड़बै नहीं, कियाकि 25,000 रुपया हमर ठेक लेलक। ई मामूली है का? छोड़बै नहीं सरवा के, हम अखने फरिया ले जाइ छै। हेलो हाँ चंदू, कहलो कि 1000 रुपया तोरा फोन पे पर भेज दै छियौ, एकटा क्वार्ट के व्यवस्था कर। अरे 200 रुपया तू अपना तरफ से लगा दी है। हाँ हाँ हाँ, आ मुर्गा तू अपना तरफ से। ठीक हो ठीक हो, हम आबै छियौ, व्यवस्था केनाइ फाटी होतै खूब। बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे। आँय? की भेलै काका हौ? की बुझाव रे? आँय? हम ही ठकबा तोरा देखा देले पूरा गांव में। की हम ही भेलै? ठके वाला। की भेलै काका? सरबा 25,000 रुपया तो हमरा से ठक लेलक आ केहन कहाना गलिया पगलिया छोरी से बियाह करा देले। आँय? पूरा देह हमरा भमोड़ लेलक, हाइड्रोसिन में दांत से हवक लेलक। हाइड्रोसिन में दांत काटल का? हाँ। बाप रे। My गे my. हौ काका, त 25,000 में कथी लेबा? बाप क्या हुआ? हाँ? 50,000 1 लाख 2 लाख खर्चा करती का तब ना एक नंबर बढ़िया सुंदर लड़की भेटती का? बुझा हाँ? रे सरबा रे, तोरा चक्कर में जे फंसा त फेर हम खद्दा खायब, आब हम नहीं दोबारा पड़बौ फेरी में। देखा काका, अभियो चांस है बुझल ह, 50,000 रुपया तू दह, इहो से सुंदर बढ़िया लड़की से तोरा हम बियाह करा देबा। सस्ता तोरा तें वो धोखा खेलिए। हाँ त ठीक है। सस्ता बार बार लेकिन महंगा एके बार। त ठीक है, 50,000 रुपया हम देलियौ तोरा। 50,000 देलियौ। देबा? लेकिन बौआ नीक चाही कनिया हमरा। एकदम नीक मिलता है ना? ठीक है डन डन। ला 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 ला। कनिया। हाँ। कतऽ चललहुँ? बाजार जाइ छियै। कथी ले? भो पिपनी बनाबे जाइ छियै। तऽ कह भुआ पिपनी बनबै ला जाइ छियै? हाँ। हैं? एतो बजे हमर बकरी बजे बत्तू साथे उड़ि गेलै आ कोनो चैक नहि आयल सब पर। हैं? बकरी आ भुआ पर हम- पिपनी बनबै ला जाइ। बकरी पर हम ही जाइए ध्यान देबे ला, सब काम हम ही करिए, हिनका नहीं बकरी पर ध्यान देबे कोई छै। तऽ इएह तऽ होइए, हमर बेटा गेलै बाहर आ ओहि दिनसँ आओर उदाम भऽ गेलहुँ, छल ने बदल ताके पर पड़ै छी। आँय हम जाइ छियै। हम बेटा के की जवाब देबै? आँय, ओना आजादी खुलियाम जे चलैत रहै छै कतौ। ओ हम विदेश जाइ छियै जे बेटा के कथी कहथिन हिनकरा तऽ हमरा देख कऽ जरन पड़ै छै। गे दाइ, गे दाइ, कहियो जे बर बाजार जाय लगै तऽ ई बुढ़बा कर कर करैत रहै छै काग लेखन। एगो तऽ रुपैआ नहि एकर बेटा हमरा दै छै, ने बुढ़बा दै छै। आ जेहो हम बर बाजार जाइ छियै एको गो पैसा कौड़ी जे रहिती कै। ये भौजी। हाँ ये बौआ। सुनू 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 सुनू। के? कहाँ जाइ छी? जाइ छी भो पिपनी बनाबे ला बाजार। भो पिपनी बनाबे ला? हाँ। बुझियो। कथी कथी कहै छी ये बौआ, देह जरैया हमरा, बुझलियै? से किया ये? अहाँके भैया जे बाहर से गेल एको गो रुपैआ पैसा नहि भेजै छै। ई जे बुढ़बा जे करकरहा हमर हाँ। कर कर करैत रहै छै। आब वहें कहियौ तऽ लोग अपन सर सिंहार छोड़ि दौ, आँय, अपन मेकअप तेकअप नहि हम करबाउ? से किया आँय? नहि करबै? हमरा तऽ शौख लगैया जे हम कनका ई अथी कथी कहै छै मेकअप करबैती, एबरो बनैती, हमरा नहि शौख लगैया। एगो रुपैआ पैसा नहि है, बुझलियै? देखियौ देखियौ, सुनू भौजी, एकटा बात हम अहाँके कहै छी। कोन बात ये? हम अहाँके ने एकटा बात काम कहब करैके लेल, अगर ओ काम करबै ने तऽ अहाँके 5000 रुपया देब। केकरो मर्डर उर्डर करे के की? अरे मर्डर नहि करैके है, तऽ? लाउ कान हम बताबै छी। ये बौआ, हमरा से उ काम नहीं होत, फंस जाम तो बदनाम हो जाम तो। अरे में फंसे के कोन बात है? अहाँ के उ बुढ़वा से बियाह करे के है, आ जब बियाह क के घर में जेबै त दूध में की करबै? नशा के गोली मिला देबै आ पिया के बुढ़वा के सुता देबै, ओतऽ से भागि जायब। ये बौआ, ई बात कोई जानते नहीं ना? अरे केकरो नहीं पता चलती, अहाँ खाली शादी करे के लिए तैयार तो भ जाओ। घर में जे दुख काटे छी, दिक्कत काटे छी, शौख सिंहा नहीं पूरा होई है, कम से कम उ त पूरा भ जायत। ई बात अहाँ सही कहै छी, मगर हमरा बुढ़वा से डर लगे, अगर कोई कहि देतै त हमरा चारि चारि के मार मारतै। अरे ककरो नहीं पता चलतै, अहाँ खाली तैयार भ जाओ। ठीक है, कहाँ तैयार से? छी? हाँ, तैयार डन? छी। डन। हाँ। मगर एगो बात। की? ई बात ककरो नहीं पता चले के चाहिए। अरे केकरो नहीं पता चलते। ठीक है, चल। ठीक है? हाँ, ठीक है, चल। मंगला अखन तक जे है कनिया के लऽ कऽ नहि आयल हन, जकरा से हमरा बियाह करे के है का इंतजारी में तकनी से अथी भऽ आओ काका, हाय आबि गेलियै लऽ। हट, कहाँ तू लेट लगा देली रे? अरे टाइम लगै है ना, बुझै छ, लग में रहै छै, आँय? अच्छा ठीक है। दूर से लबै पड़े है ना। ठीक है, कोनो बात नहीं। कही वो अपन माला हमरा पहिराइ छै, हम एकर माला हम पहिरा दै छियै। हाँ। माला अपन निकालो। ए बाप रे बाप। आब दुनू गोटा जे है पति पत्नी भऽ गेला हमेशा हमेशा के। भऽ गेलियै। हाँ, लाबा हमर पैसा लाबा। पैसा? पैसा जल्दी लाबा। पैसा तऽ पूरा ओरिया कऽ रखने छौ बक्सा में सैत कऽ। हाले। पूरा 50,000 रुपया है ना? पूरा पूरा। ठीक है, ठीक है, तब हम चलै छियै, तू अपन ऐश कर की? ठीक है। ठीक। ठीक है। ठीक है, हम चलै छी। चल। आओ आओ, बैसू बैसू। आ कोनो तरह के जे है अपने के तऽ दिक्कत नहीं होत। दुनू रोटी चाउर के आ चटनी प्याज के आ रात के दूध के उठाना लगाइए देब है ना। इएह घर दुआर में रहै छै, पूरा पक्का छै का। कोनो चीजके कमी नहि, अहाँके खुश कऽ कऽ राखब। चल चल रूममे चलू, सोहागत हमसब मनबै छी। ढोलवा रे ढोलवा। हाँ। हमरा पुतहु के देखली? हाँ। अरे हम किया तोरा पुतहु के देखबा? आ इएह काम हमर रहि गेल। हाँ, कखन निकलबै हम गो पिपनी बनबै ला, से अखन तक नहि घर पर गेलै हन। हौ तऽ तू जे गाँव घर में जाके ना खोजबा। हाँ, ई के छियै? ई तऽ हमर कन्या है। अरे मुँह गाड़ी ने। हे हे हाय, कथी है? शरम नहि होइ। हाँ, लाज में की होइ छै सवाल छै। हौ तू बड़ छहक, बड़ बुजुर्ग छहक, अपना पुतहु के नहि खोज सकै छियै? ई तोरा भावो लगता। हाँ, भावो लगता। नहि उघार। नहीं नहीं नहीं, एहन बात नहीं, एहन बात नहीं। आ देखबो हम ने कनी। बहू गाय के देखबे ने केलियै नीक जकाँ जे बहू हमर केहन है। आँय? ए देख, है है हाय हाय, की करी? देख, झगड़ा भऽ जेतौ तोरा से। तऽ भऽ जेतै तऽ हमरा की करी घारी ले। हमरा बके तू घोघू खा देबा। देख, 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 है हे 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 हे। अरे तोरी छै, ई तऽ बुझा हमरे पुतहुआ छै। बाप रे बाप, तू लता मोन तऽ होइ छै ठठा तू हो। तोरा बहाना कऽ देबै के आबि के विवाह करे ने हम जाइ छी बड़ पुतहु। हाँ। हाँ। अरे बा, हमर बेटा रहै छै बाहर मे, ओहि दिन से दाम भऽ गेलै। बुझियौ आँय, यानी जे है बियाह कैल मोगी से हाँ फेर से करवा देलक। आँय, बियाह कैल मौगी से। बुझियौ ई की भऽ गेलै, ई की भऽ गेलै? बुझा मंगला फेर ठकि लेलक हमरा, फेर ठकि लेलक। हाय, तू रह तो नहि जाय देबौ। कथी लए नहि जा देबही? 50,000 रुपया फसेने छी। हाय 50,000। हाय हाय, धुनानाथ फेर धोखा खा गेलिया, फेर धोखा खा गेली। ई जे बप डाहा क्या कहै छै मंगला, फेर हमरा ठगि देलक, 50,000 रुपया के चूना लगा देलक। बुझा बियाह भेल छलै मौगी से, तकर से फेर शादी करबा देलकै का, आ शौखो नहि पूरा भेलै, आ फेर घीच कऽ ओकर ससुर लऽ गेलै का। आइ बुझियौ, लेकिन हमरे में गलती है का, हमरे में गलती है। हमर हमरा एहन काज नहि करबाक चाही एहि उमरमे। यौ सरकार, कोनो चीज उमरे पर नीक लगै है का, उमरे पर नीक लगै है। आ यदि अहाँ बड़ बुजुर्ग भऽ गेली, समय अहाँके खतम भेल जाइ है, आ तब जे चाहबै कि हम जे है कनिया करी, तऽ ई कोनो तुकके बात भेलै? आ सएह बात देखियौ भऽ गेलै हमरा सङ्गे। एहि उमरमे कहलियै जे कोनो जोगाड़ मिल जेतै तऽ ओकरा लऽ कऽ जिनगी काटब, आ से देखियौ ओहि फेरीमे 50,000 रुपैआ एक खर्चा भेल, 25,000 एक खर्चा भेल, लेकिन कनिया ठीक से नहीं हाथ लागल। फ्रॉड के दुनिया है, फ्रॉड के दुनिया। गलती हमरे है, गलती हमरे है, दोसरा के दोष नहीं देबै का। हम एहन काज केलियै तें दुआरे धोखा खेलियै।